बोलू ना। अपना सबके तऽ घर पर देखै छियै अहूँके अथी ससुर के सब है कन साउस ननद सब पीछे पड़ल रहै है। ई तऽ ठीके बात और कहलियै। हमरो घर पर देखते आबे के टाइम नहीं रहे है कन। कखन और तो ना जब निकलियौ ना घर से तब पीछा कोई ना कोई पीछा लागिए जाए। इहे से ना अहाँके कहै छी कि फोन हमेशा चालू कऽ के रखू और अहाँ से मिले खातिर कहै छी एते हम अथी एकदम बेसब्री से इंतजार करै छी कि कब मिलते मंगली, कब मिलते मंगली। लेकिन हमरा लागै है पता है हाँ, की? कि अहाँ हमरा से प्यार नहीं करै छी। जते हम अहाँ से प्यार करै छी ओते अहाँ नहीं करै छी। हमरा हम लागै अहाँके लगैया, हमरा लगैया अहाँ जब हमरा से प्यार अहाँ न करै छी। हम कए दिन भऽ गेल फोन कैला से बताउ ने पहिले। फोन हमर जे है लाइन नहि आयल छलै, चार्ज नहि छलै, बुझलियै? ओहि लऽ कऽ हम आ तैयो हम समझियौ कि इंतजारमे रहियै, फोनके छोड़ि दे रोड पर आके कि मंगली निकलतै तऽ देखबै, मंगली निकलतै तऽ देखबै। लेकिन अहाँके पताए नहि कुछो रहै है एखन। हम केना केना घर में जिंदा रहैले से अहाँके पता यऽ? पता है हमरा तऽ 3 दिन 4 दिन से राति के खानो नहि खाइ छी आ खाली हमेशा अहीँके याद, अहीँके याद सताबैत रहै आ मोन है कि कभी मिलू, कब बात होत ओकरा मंगली से जे हमरा टेंशन दूर होत। लेकिन अहाँके दम घुट घुट के हम ओ घर में रहैत रहैले। काम एगो काम कैली हमरा छनाक दिन अहाँ पर याद आबऽ जाइए। उहे बात तऽ हमरो है कन कामो पर हम कहीं जाके जायब तोड़ के फोन देखम जे कहीं फोन न तऽ अइलै। उहे बात हम चार्जो में लगेने रहब तऽ बार बार हम जाब फोने देखे ला कि कहीं मंगली फोन करतै। लेकिन फोन अहाँ करै छियै कहाँ? अहाँ हमर इंतजार करैत रहू, हम अहाँके इंतजार करैले, हमे सब समय पार भऽ जैतै। तऽ ऐसन नहीं होइ है। अहाँ जे अगर रहबै ने हमरा से प्यार करै छै ने सच्चा हाँ। तऽ हमहूँ अहाँ से करबै। ई खाली बतैयौ अहाँ तऽ जे कहबै से हम करबै, कहबै जान दे दै लए तऽ जान भी दऽ सकलियै हन। अहाँ से जे हम प्यार न करैत रहती तऽ अखन चुपके चोरी से थोड़े यहाँ मिले ला अइती। उ तऽ हमरा गाछी में पता है देखियौ कन। तऽ कतौ कोई है। तऽ ई हमही ने बोलेली हन कि चलू गाँव में नहीं घर पर गाँव मिले, चलू अपना सब टाइम निकालि कऽ गाँव ताकि कऽ हाँ। ओहि मुदैया में अपन प्रेम लीला शुरू करै छी कन, प्रेम कहानी, बुझलियै? हाँ, ठीक बात कहली है। चलू ने, तऽ देखै कोनो छियै। कोई कतौ नहीं है। नहीं नहीं, पहिले ऐसन करू हाँ। कि वैसे भी दिन है कन आ दोपहर के दिन है कन, अगल बगल में कोई हो तो चलू इधर देख लू आ तब अपना सब देखै छियै कोई नहीं उधर जा है कन मुदैया में, उधरे चलब अपना सब। हाँ, चलब उधरे। पहिले आदमी सबके देख लू ने। नहीं है कतौ कोई। और सुनू अहाँ जे एलियै हन ओहि होके कोई देखलक हन नहीं ने? नहीं, कोई नहीं देखलै, हम चुपके चुपके से गाछिए गाछिए अइलियै। चलू। चलू। देखियौ तऽ एकदम कोई कतौ नहीं, कोई नहीं, कोई नहीं आबै है इधर। आइ मन के मनोरथ सब पूरि जैतै। एकदम की अहाँके तऽ हम खुश कऽ देब। यो बैठू देखियौ ने ने। कथी तो के हड्डियो उड्डियो है, हमर जंतरो खराब भऽ जैतै। उ सब छोड़ू, देखियौ यदि आदि प्यार करे लोग सच्चा प्रेम करे है तऽ ई जंतर की केहन केहन जंतर दूर हो जाए कन। अहाँ ई जंतरे के गम करे छी। अगर हमरा से अगर सच्चा प्यार तऽ करबे करे छी। हाँ। आइ तऽ हम अहाँके एकदम खुश कऽ देब, की बुझलियै? आ ई है बस नॉर्मल सी बात जंतर। बुझै छियै ई जे मतलब भऽ जैतै ने खराब जंतर तऽ बुझि जैतै, आ जब हमर तबियत खराब भऽ जैतै तऽ बुझि जैतै जे मौगिया केम्हरो गेल छै। अहाँ एते केना सोचि लेलियै अहाँके तबियत खराब होत? अभी एली हन तऽ हम ने अहाँके भागीदार छी कन। अच्छा की ठीक बुझलियै? है, अहाँ तऽ हइए है। अहाँ एहि सबके बिल्कुल टेंशन नहि लू, ठीक छी। एकदम बिंदास रहू। ठीक ठीक, नहीं अब चिंता नहीं। और सुनू ने। हाँ। अपन जे है जल्दी लेट नहि करू, किया देखै छियै ओ अभी वैसे भी कोई आ जेतै तऽ कोई देख उख लेत। घुरावे न दिए घना घोर जंगल में। ई, के अहाँ आइतै? कते कोई इंतजार नहि करबै आइतै। छी कन, जल्दी जल्दी बेस अथी करू ने प्रेम। केत्ता दिन पर अइली है मुलाकात करे लागी, उहे भेंट तऽ करे हमहूँ लागी। सोचै छलियै कि कते दिन पर मिलियन, फोनो करै छी तऽ अहाँ आइ नहि नहि हो। आयब, काल्हि नहि आयब। हम नहीं डराइली, अहाँ कते डराइले जे हम हमरा डराइ सब नहि किछु छियै, पता हम। हाँ? अगर अहाँ इजाजत देबै तऽ अहाँके हम खिड़की तोड़ि कऽ घरमे ढुकि जायब। अहाँ अथी के बात करै छी डरे के? प्यार करने वाला कभी डरता कभी नहीं डरता है। जो प्यार करता है कभी डरता नहीं है। आ प्यार में अगर जान भी आदमी चलि जाए तो कोई गम कुर्बान नहीं दे देता है हाँ। जान। और अहाँ के लिए तो हम जान भी कुर्बान दै के लिए तैयार छियै। सुनू ना। हाँ। बहुत बातचीत हो गेलै। हाँ। आब जे है अपना सबके जे ला एली हन हाँ, से से करू। काम चालू करू। हाँ। मैं गे मैं देखी ना खेत में पारा घुस गेले हन। हे धा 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 धुर। ए दा हे हे हे। हे हे से पूरा खा देते गे, बाप रे मैं बाप। गे मैं पूरा गाछ के गाछ पर टाइल गेल छै, देखै छी? धा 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 धा, ई सार हो गे, मगर सार हो हमरा अंदाज से। हमरा तऽ डरो डरो लागल लगा हमरा अपने आ, धुर, ए धा हुर्रे हे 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 ओ सारे ला हो चल जाके देख चल बे आ धा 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 रे सुन न हम जाके देखै छियै होतै तऽ भगा देबै की करबै तऽ खा जेतै तऽ बाबू मारतै गाछ तऽ मेले से रोपने है तऽ मैच से रोपने लेकिन डर होया हमरा कहीं हमरे मारा तुरंत ये तऽ दौड़तै नहि तऽ चढ़ि जा कोनो गाछ पर अपना सब गाछ पर थोड़ी चढ़ल होतै पारा के आँय हमरा डर होया लेकिन चल चल तू यहाँ आके चल हम नहीं जाए हमरा डर होया गे माय गे माय बच बच के जा गए ओरिया के उतर ओरिया के आ जल्दी गे माय गे भैंस नहीं सान के तो दुइये बार टांग ले देखा रहल रे है कुकुर ई तार नहीं है ई तऽ मर्दाना मौगी है बाप रे बाप रुक तऽ काका पुतौह कनी देखिए हम देखै छी मुँह आर कहाँ पर के छै ये अहाँ देख रुक ना देखै छी बाप रे ई तऽ पूरा जंगल में की कर रहल रोमांस कर रहल है की भेल बउआ बीच को गला घर बाहर ला ओकरा बाहर एने ला पहले निया चला पहले हाय की कने ला भेलै? नाम की भेलै? तू चला ने, ये की भेलै? मैच है रे बउआ की ई तऽ फोचाइ चाचा के पुतौह छै हैं देखी ना मुँह देखी ना पाल की ओकर तो ओरा बेटा के तो बिल दिल्ली कमा ओकरे तो ने दूगो बेटा है बड़का हाँ। बड़की है ना बड़की छै देखै ने आइ बाप कनी रे लाल बाप। नाम के चीज नहीं है कथी करै छलियै कथी को करै छलियै है तो दुनू केला सुतल छलियै अपना आँख से देखल हँ दुनू आँख से बुझलियै कि जरना तोड़ै छलियै जरना तऽ हमरे बाड़ी मिलल छलै जरना तोड़ै लेल दुनू ओकरा देह पर उ चढ़ल छलै ओकरा देह पर उ चढ़ल छलै, जरना तोड़ै छलियै खा देबे लागी जरना तऽ भारी छलै जरना उठबे ला गेल छलियै हाँ। देखियौ तऽ कोई है पूरा वन में देखियौ तऽ कोई है अच्छा कते जरना तोड़लियै कनी जरना देखाबू तऽ कते हाँ। छै जरना कनी देखू हमहूँ अंदर जाके देखियौ ना कते है जे अहाँ नंबर घिचने देखा- लऽ अइयै तऽ की देखाब अहाँके जितने लऽ कऽ चलि एलियै हमर बाड़ी में ई की कऽ रहल छलियै अहाँ सब ई बाड़ी नाक में कान कटबै खेती है छियै अहाँके अहाँ? बाड़ी में हम कैला जा दीदी की ए जरना नहीं परना तोड़लक हन आ ई गाछ पर के तोड़ तार देलको हन अहाँ तऽ ककरो से मुँह काला करवा लै छियै अहाँ सब है? ककरो से आ, ई की बाजि रहल यऽ? कथी बाजि रहल छै सही तऽ बाजि रहल छी अहाँ सब अहाँ देखलियै अपना ए आँखि से हम देखलहुँ दुनू हँ। आँख से देखलियन दुनू भाई बहिन की देखलियै की सब देखलियै बताउ की सब देखलहुँ हँ हाँ? अभी तऽ दूगो लोग के बजै छी थूकत तऽ अहाँके तब पता एगो बात चलत सुनो दीदी एकरे दुनू एकरे दुनू आदमी वजह से पूरा गांव के मतलब कि गांव में एकरा सबके अरे हम एकरा चिन्है छी क्या गो मनसा के संगे फसले हनी क्या बेर एकरा देखलियन हम पिछलो बेर देखलियन एकरे आज चलते दूसरा आदमी बदनाम होइत रहे हाँ रुक जो ना रुक जो ना हम देखलिए छले हुनका ओतऽ ओ देखियो रुक जो रुक जो हुआ हुआ देखियो आम के गाछ दे, आम के गाछ हैया है? कैला ओ, के ओ, बोलै छै अहाँ? हो एने आवा दहो आ कनी ने अहाँ सब हो, जल्दी आवा, जल्दी आवा, जल्दी एने आवा, हो। छौरी चलि एलै से नहि जाने जल्दी आवा आवा, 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 आवा। हाँ, तू सब आवा हाँ। आवा जल्दी आवा हाँ की भेलै आ देखा की ई भेलै देखा आइया ई कथी नहि छै ने फोचाइ काका के पुतौह के नाम तऽ सुनने बड़की- छला बड़की पुतौह एने के? आवा, एने आ। फोचाइ काका के पुतौह के देखा बड़की के जखन घरवाला दिल्ली में रहे कोन कारनामा करै छलै गाछी ई में दुनू जे है ने हमरा आर के बाड़ी में दुनू चिपकल छलै एक दुनू पूरा गाछ में सुता देलक चिपकल नहि छलियै ए झूठ बोलबा तब देख रहा बेचारी जरना तोड़े गेलै हाँ। तऽ हम जाइ छलियै रास्ता धऽ कऽ ए अबियो तऽ देखा की हे कहलकै कहलियै कि हैया बौआ कन देखियौ तऽ कथी अथी खरखरा है कन हम कहलियै जन साँप ताप है कन तऽ जरना तऽ हम उएह जरना देखै कहाँ है? छलियै जरना? अहाँ सब तऽ गलते फहमी में छी कन जरना कहाँ है? ना तोड़लियै खरखराइ छलै साँप नहि ने तोड़लियै यो अहाँ सब जाउ पूरा गाँव में हल्ला कऽ दियौ नहि तोड़ल छै हम तऽ कहाँ कैला हल्ला करबै तऽ कैला नहि करतै जब नहि गाछ तोड़लियै हल्ला करै ले सबके जाके कतऽ दूगो लोग के पंचायती बैठवाबै छै तोरा ससुर के जाके कहै छियै हमसब बुझला कि नहि तोरो बाप जरना- से कहला कुछो न कलियै हमरा ससुर के जाके न कहबै नहि कहब लेकिन अभियो अहाँ मंजूर अपन बात करू कि केलियै हम किछु कि नहि एगो बात पर ध्यान केलियै दे। फसल छियै कि नहि एकरा से सुन ना का कुछो कलियै का फल देखियौ केना ए सुनी ना ई भरल गाछी अगला में कैसे नहि जोड़ियौ एने सुनी ना हाँ, एगो बोल ना। ई भरल गाछी में कतौ तो आदमी ओने आदमी आर बुने ओने सब एने एता पर तो कोई ना आवे भूती गाछी में। भूती गाछी है ताहि दुआरे ई दुआरे ई सब आए लेकिन कोई नहीं देखे लेकिन अपना हाँ। के बाड़ी है देखे ला एलिए आ ई दुनू धरा गेलै देखली कि नहीं दुनू केना चिपकल देखियौ अभियो कहि रहल छी अहाँके कहि दियौ जे हम गलती केलियै हन बुझलियै कि नहि नहि कहबै तऽ गाँवमे ई सब जा रहल है सबके कहि देता जब गुदुर गुदुर बात के होत ना तब मुँह कान देखा देखियौ लायक नहि रहत। हम सब कोनो गलतीये नहि केलियै तऽ केना कहबै कि गलती हम देखला सब केलियै ठीक छै। बोल दो नहीं तो गांव में ठीक छै। सब दुनू के मुंह काला करके घूमे बस नहि काल के तऽ जाउ तऽ ओकर के बाप पाइ के कहियो बन जाकऽ हे कहाँ जाइ छियै दुनू आदमी के शादी करा दै छियै शादी की करेबै मगी शादी करबो करतै तऽ अपना शौक मनोरथ लग पतिये नहि होते हां नहि ऐसन बात कोनो माइन नहि है बात कन। के करो सैन रहे के अहाँ सब देखियौ जब एते जिद करै छियै तऽ देखियौ गाँव समाजमे नहि केकरो कहबै कियाकि ई सब एखन जे इज्जत प्रतिष्ठा पर पड़े है और हिनका से जे है चुप रह, इज्जत बजै दियौ प्रतिष्ठा पहिले। के देख रहल छियै बजै दी ना चिपकल छलियै जे इज्जत पैसा नहि गेलै हन नहि तखन नहि गेलै बजै ने पहिले बजऽ तू हिनका से जे है हम बचपन से प्यार करै छियै ठीक है कन हिनकर जे बात शादी होले हन हाँ। जे शादी हिनका मनमर्जी नहि होले हन हिनकर मन मर्जी नहीं भेल त जाहि दिन जे बियाह हो जाए ताहि दिन तू छोड़ देते बियाह नहीं करत रह भाग जत रह एकरे संगे। हमर बाप माय ई दुआ सुनू ना। जबरदस्ती करवा देलक त जकरा नाम गेली तकर हाथ पकड़ के रहबी बेलज्जी आदमी कि जब दोसर मनसा से गाछी वृक्षी में मिले लेल आँय। सुनू ना, बात ई है कि ई शादी से इनकार करै छलै। एकर बाबू जे छलै जे कहलकै कि जे तू शादी नहि करबै हमर मनके मर्जी तऽ हम जहर खा के मरि जायब। माय कहलकै फांसी। आब बेचारी मजबूरी पर ई शादी केलकै हन। देखियौ लेकिन लाखे प्यार तऽ हमरा से करे, पूछियौ अहाँ। प्यार करे ना से मनलिए, लेकिन आब बियाह भऽ गेलै, आब ककरो इज्जत छै, ककरो मान मर्यादा के एना उल्लंघन करतै गाछी वृक्षी में? बताउ तऽ। अभी एकर ससुर के पता चलतै कोचाई महतो के तऽ की कहतै, बताउ? अच्छा सुनू ना, गलती भऽ गेलै, आज के बाद से नहि एते एहन एकर गलती घर वाला करबै। एते नीक है जे हम सब जानै छी हो कते नीक है घर वाला कर, आ तहन जाके तू एना करै छ? हां, नीक अच्छा, लागै आब छ? नहि करबै गलती भऽ देखियौ, गेलै, आज के बाद अहूँ से लड़की गलती छियै, प्यार मोहब्बत करना दू प्रेमी प्रेमिका के मिलाना कोनो अथी नहीं है, कोई गलत बात है का? देखियौ, गलत प्यार बात कोई नहीं जायज बात छै। नहीं है, जायज बात लेकिन है। अहाँ बतैयौ। दू परिवार के तोड़ो तऽ नहीं न सकै छियै। कुमार रहत रहे तकर चलू बात अलग है, शादी कऽ सकै छलियै अहाँ सब। पर अभी दू परिवार के तोड़ सकै छियै? एकरा अहाँ से हम बियाह अभी करवा देब गाँव समाज के लऽ कऽ, फेर जकरा से केने तकर इज्जत नहि जेतै। तू जे केना ई लेडीज छौ, एकरा एकरा के भी अथी एकरे से प्यारे करै छै, तू लड़की आर साथे करतऽ, ई मौगी संगे के केला जे कनी और छोड़ दी ना। इहो तऽ एक टाइम में लड़की अपना छलै बाप के ना। छोड़ के तू दूसरा से करतऽ। शादी भले करे, लेकिन हमरा दिल से तऽ नहीं हम एकरा दूर केलियै हन, आ नहि अपना दिल से हमरा दूर केलकै हन। ठीक छै तऽ सुना हमर बात, तो ओकरा रखबा खुशी से? हाँ, रखबै हम एकरा। तू रहबी एकरे नाम गे? चलो सब शादी दूसरा करू। के तऽ किछु नहि होतै। चल, आइ गाछी में एगो हनुमान जी के मंदिर छै, ओहिठाम अपना सब मिल कऽ एकर बियाह करा छै। हमरे सब हमरे अपन सब चल जेतै गाँव छोड़ कऽ। गाँव में कहियो वापस नहि अहाँ सब आबि सकै छियै, बुझलियै? नहि, हम सब नहि आयब। आ एबै तऽ कभी बुझियौ नहि 5 लाख दंड लगत। नहि अयबै। चलो चलो, निकलू, आओ अरे। आ देखी तऽ दीदी अपना समय पीछा से ना पकड़ के लेने छै तऽ भागि जेतौ। सब दिन इहे करे ला आबै छलै ना लगे ए, एकरा ये ना करे पकड़ के लो।